सास देबे गारी, ससुर जी करे प्यार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार। छोटकी ससुरार के दुलार। आइए बर्फी। हाँ माय। ई देखो तो, आइए अंगना के केबाड़ खोलने छियै आ तब देखियौ ई केस झाड़ि रहल छै। कोइ लाज लाज होइए जे कोइ देखते देख जैते तऽ की कहते? फल्लाँ की चिल्लाँ के भेलै माय? पुतहु केहन छै। कोई देखलकै तऽ नहि ना? आँय, कोइ देखलकै तऽ नहि। हाँ, झूठो के चारि गो बात खाली सुनावे के केसे झाड़े के रहे तऽ घर में जाके झाड़तियै रहे। ई कोन जे छै से कनिया मनिया के लब लब तार के ई गति भेलै? कोन बड़का हम गलती कर देली छै? झूठो के चारि गो बात सुनाबैत रहै छी हमरा। चारि खाली गो बात सुना दै छियै। अहाँके ससुर तऽ पंडित जी हिनकर तऽ- नामी गामी छथिन, हरदम एगो ने एगो जजमान अबिते रहै छथिन। हाँ, की हाँ। कहतै जे पंडित जी के पुतहु केहन छै जे पूरा जे छै से बखाल जलती के झाड़ि रहल ससुर जी कहाँ कखन तो एहन एना करै छथिन? हाँ। छै। हिनकर तऽ बहाना चाही कोनो आ एगो चारि गो के बात सुनाबै देखियौ। के। आइये लब लोबतार कनिया भऽ कऽ आ ई बुढ़िया मौगी जे घुसकुनिया काटै छियै से अहाँके डाँर मे सल नहि यऽ? आँय, जुआन जहान के कोई गति भेलै हन जे लिहुर के मारतै, लपैक के झाड़ू लगा लेतै, छमैक के बर्तन माजि लेतै, आँय, झट से ना जे छै से खाना पीना के व्यवस्था कर देतै? घुसकुनिया काटै छै। अहाँ सफाई करैत कि ना खर खट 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 नहि करू से कहि दै छियै। गे दाइ, गे जखन दाइ। कहाँ कोनो काज करे ले बैठू तऽ देख लिअ, आबि जायत भाषण ठोकल ले। जुआन में तऽ ई गति, बुढ़ारी में केना रहम? आँय, लिअ जल्दी खाना माय, बनाउ। कहलियनि का सब बात छोड़त ना, बाबूजी कतौ जजबानी में गेल छथिन दूर। आह, यानी कि बाबूजी के केला खोजै छै? की बात यऽ? ओ की है ना कि बाबूजी जजबानी में कतौ गेल रहै छै ना, हाँ। तऽ नीक नीक सामान लऽ के अबै छथिन, ओ फल फ्रूट सेहो यानी रहै छै। ओकर हम घर वाली छियै से हमरा चिन्ते नहि छै जे हमर घर वाला आयत आ कथी फल फूल या कथी जजमान लग से लेतै, लेकिन अहाँके पुतहु छियै तऽ बड्ड अहाँके जे छै से जे बाबूजी चिन्ता लबै लागल। छथिन तऽ हमही आर नहि खाइ छियै? हाँ, खाइ दीदी, छियै। सही कहै छियै कते नीक अहाँ। लगैत रहै खाइ में। हाँ, बड़ी समदगर फल फूल लागे है जजमानी में। बढ़िआँ ने से समय आनै। कते खा नीक ले। नीक सामान सब रहै है। ये माथा पर नुआ लिया ने घिनौनिया सब। पंडित जी। हाँ। कहलहुँ टूटल खटिया फाटल पटिया हाँ अहाँके जे दान में देलक, बड हमरा अफसोच लागै है। ई कोना दऽ देलक यौ? अहाँ केना लऽ लेलियै? की कहै छ चेला रामानी? आँय रे, जजमान सब तते चलाक भऽ गेल हन हाँ कि जते जे है टूटल फाटल सामान रहै है सब पंडिये जी के दान कऽ दै है। कहावत में सुनने होबी की? सड़ल गाय जे है पुरोहित के दान। हाँ। सएह बात भऽ रहलै हन। उएह तऽ बाते बड़ है। चलाक भऽ गेल हन जजमान सब। अरे तऽ किया लऽ लेलू ई वाला? आँय, अब देखो की तऽ करियै, अब इहो नहि हाथ लागी। तू कहलकै नैका के हमरा जे है ओते पाइये कौड़ी नहीं है, हैं, तऽ की करियै? जा। यौ पंडित जी। हाँ। यौ भरिगर तऽ यो है यौ। देखियौ ये ठीक से ओरिया के रखना रे, अब कनिके दूर है। चल। चल चल, ओरिया के चल। अहाँ आगे आगे चलू ना चल। तऽ अहाँ तऽ और हमरा अथी कऽ दै छी। आओ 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 बौआ। पंडित जी। हाँ। कहलहुँ 100 रुपैआ अहाँ दै छी। हाँ। अहाँके हम सामान ई दै छी, आँय, कम से कम 200 रुपया देल करू हमरा। रे, 100 में अखनी तू कुछो जे नहीं है, होई। पूरा टैलेंट नहीं भेल हन, बुझलियै कि नहीं? अखनी तऽ हमरा जजमानी में जे है की की नहीं दान दक्षिणा में भेटै है, बुझलही? हाँ। कंटाहा जे है अथी के संगे गेल रहियै। हाँ। ए चौकी रे, पलंग रे, खटिया रे, तोशक रे, तकिया रे। आहा। हाय हाय। की कहै छै लोई हौ? ओतऽ टट्टी में भीड़ गेल छलै ताहि दुआरे अहाँ लाठी में टकरा जाइ है। आय चल। यौ पंडित जी। हाँ। यौ कन पकड़ लिया ने यौ। एतऽ रख, एतऽ रख, या खोदिया का रख रख रख। यौ मूड़ी फंसि गेल यौ। आहा हा हा। यौ। देखियौ। यौ मूड़ी फंसि गेल है यौ। है निकाल दे। यौ ठोठी दबा जात यौ। देखियौ देखियौ, रुक जा रुक जा। ओ ध्यान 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 ध्यान। आय जल्दी धरू ना। देखियौ देखियौ, ई सरबा के जे कोनो लूज ढंग नहीं है। है। आँय? हमरा लेल लूज ढंग है? इधर। अहाँके हम ओते ओते बड़का मोटा हम उठा के लऽ आयब। सीधा सीधा सीधा। हाँ। लिव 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 ना रे। लीबै के कोई जरूरी नहीं है। रुक, घुस घुस अंदर घुस। हाँ हाँ, निकल ना, उठा चल बस सरबा कहीं के हैं। है है, अहाँ के तऽ अपने है टूटल खटिया तऽ हमरा ऊपर से दोख दै छी। ठीक। हाँ। एहन एहन खटिया लायब यौ। जो जो घर जो। पाइ पहिले दैये दिअ। जो कथे दऽ देबौ काल्हि खिना। नहि, कम से कम 50 गो रुपया दिअ। 50 गो अहाँ काल्हिए देब हमरा। है, जजमान नहि देलकै हन पाइ। नहि देलक? नहि देलकै ना, कलुका नाव कहलकै हन, घरवास है ना। मजा किरकिरा देलू अहाँ। सबटा पाइ कौड़ी देतै कल। जहिया होइ है पबनी तहिया नहि दै है, बिहान भऽ कऽ दै है, बुझलियै? लेकिन मूड बिगाड़ि देलू अहाँ, हम जा रहल छी। चल जो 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 जो। काल्हि खुना हम 5:30 बजे हम पहुँच जायब। कै बजे जेबै से? सबेरे आबि जाइए। अच्छा। 7 बजे 8 बजे नाश्ता कऽ कऽ निकलबै रे। आँय? तऽ अहें ओतऽ हमर नाश्ता हेतै, हम जाइ छी। ठीक है, जो। जाइ छी। जो। सतनाम श्याम, सतनाम श्याम। एलियै। बाबूजी एलखिन, बाबूजी एलखिन, बाबूजी एलखिन। जाइ, बाबूजी लेथिन थोड़ा। चुप होने, हम घर वाले छियै से। हाँ, हाँ, हाँ। लिया, एकरा जुगता के रखो, एमे खाए वाला सामान सब है। देखी ना तऽ हिनकर घर चुबै छै, खराब भऽ जेतै ओतऽ रखतै तऽ। हाँ देखी ना ते तू क्या छीन लेली हमरा सब? अहाँ के घर में मुस भरल या आ सब काट देते तऽ। है, बढ़िया चालाक छी। आँय, हमर बहू है तकरा हाथ में मोटरीये नहि आ पुतहु के हाथ में मोटरी। खोलि कऽ देखी ना, जजमान नीक नीक चीज देलखुन हन खाए पिए लए। एतऽ खोलि कऽ देखिया खाइए। देखने छियै दुनू मौगिया जे टक लगेने छै, लूझ लेतै, खाए नहि देतै। अतः ही खोलथिन ना। चल घर चल। माय, एतऽ खोलथिन ना। नहीं, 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 नहीं। माय, माय खोलथिन ना। माय, एतऽ खोलथिन ना। माय के, माय खोल, माय के नाक मुंह फाड़ देतै। कतेक नीक जजमान आम देलखुन, अभी मालदह छी। इएह सीजन में जे है हाँ। आम खोम के खो ताकि देह बनतौ, गाल चटक गेलो हन तोहर। आँय? जाओ तेहन धछिया दुनू मौगी आ पुतोह से तऽ लगै छै जेना कौआ ने टक लगेने रहै छै, लूझे के खा ओकरा जाय। सबके के जे माय के माय के देखी ना कते सुंदर सुंदर राम लौले है गाय। ओकरा सबके जे सबटा है बुढ़िया मोटा कोई में खेबै। सोते नहि। अपना सबके दै के नामो नहीं लै हो क्या? हाँ दिए दीदी, मुँह से। ओकरा सबके एकदम मोटा छोटा में सोते नहीं दी है। चोरा चोरा खैया, देह जे लाल मुंगबा भ जेतौ। बाप रे। आगे। आ की कहलिए? आ ई जे है भूख भूख लाल नहीं त कहाँ होठ लाग रहल हन तोहर? ओठ? हाँ। ई मैरून कलर के लगेलिए लिपस्टिक। मैरून कलर के लिपस्टिक नहीं चाहिए हमरा, जे है हाँ ब्लड कलर, ब्लड। ब्लड कलर जेनाहिते ब्लड लाल होइ है ने, तेहने कलर वाला लिपस्टिक ले। लगा ले ब्लड कलर के लिपस्टिक। कतबो ब्लड कलर के लगेबा ना तो ये बुढ़िया बुढ़िया रहत, कहियो जबन की नहीं बनत। ब्लड कलर के लिपस्टिक लगबे है के। सही कहै छी जी। अहाँ के जे कलर के पसंद ये ने, हाँ। वएह कलर के काल्हि से ठीक है। लगेबै। ठीक है। आ आम के जे है हाँ झोरा में जुगता के चोरा के रखी है ताकि पुतहु के नजर नहीं आवे। कतबो चोरा के राखि ले बुढ़ौरा, आम तो हम खेबे करबो, कियाकि हम चोरनिये खानदान के छियै, है ना कन्या? हाँ नहीं दी, हम नहीं छियै। हे, अहूँ तऽ हमे जनै छी कि ना कहना हम नहीं छी। खायब तऽ दुनू कोई खायब कि ना? ओहि तऽ खा कर रहबै आम हम। कहलियै जे राति में खाना पीना नहीं बनबे के है। हाँ। कनी चूड़ा फुला देब आ यहाँ पर आम के कनी गाड़ि देबै, आमे चूड़ा दऽ देबै। ठीक यौ। हाँ। आम चूड़ा तऽ खैबे करबै बाद में। केने ने सुनू ने ओ पंडित जी, लोग के आबू ने। टुरुरु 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 टुरुरु। के माय के माय, ई बुढ़ारी में तऽ टुरुरु टुरुरु करे है तऽ जवानी में की करैत होतै? की भेल यौ? ये तते नहीं खा लेलियै हाँ। जे पेट बुझाइया गमरै है का। हाँ। बुझली, कनी जल्दी से हमरा कनी भीती में हवा लगा दू, तकर बाद हम नींद पड़ि जायब। आगे, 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 आगे। बाप रे बाप। कम खैतियै है ने। ये कते डोला देलियै। देखियौ। हाँ, हाँ, हाँ। कते जजमान लोग खेलखिन। हाँ, हवा दिया। केहन गर्मी चीज खेलियै। आहा, की भेलै? पंडित जी। धुआं फेकल गई कि आग फेकल गई? ई की कर रहल छी अहाँ? देखियौ। आँय? आँय? कतऽ कहाँ से जजमान लगेने गे है? मौगी, की तऽ खा जोर से पयली? ने हौकता जेना चूल्हा धन कबै एते ना। आँय? हम तऽ ओनाही जे छै ओकर लिए लगलै जेना कोयला के आगि तुरंत धनकि गेलै। चल, आ एहन हवा छुटलै। एक बेर और मार। आब नहि छोड़बै, नहि तऽ हमरा प्राण निकलि जायत। मार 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 मार। हाँ, आब आराम भेल। यौ। लगै छै सतनाम खाली सरियान आम नहि महकै छै तेहने आब नहि होतौ सुति रह सुति रह आ, सुति रहल आब पेट हल्का भेल हमहूँ सुतै आब छी पेट हल्का भेल वाह केहन अहाँ कऽ देलहुँ पसेना पसेना आह। अरे वाह अरे छोटकी हाँ ये दीदी बुढ़वा बुढ़िया अंदर में रासलीला कर रहल छै अपना हम अहाँ कथी एहि लोग बाही कर रहल छी किया हमरो यहाँ लागे छै ये दीदी कनी देखियौ ने उएह लागै छै सुतलै कि नहि सुतलै देखू कथी करै छै देखियौ ने। ये दीदी कथी बुढ़वा बुढ़िया सुति रहल छै सुति रहल चेक चेक कर ले बुढ़वा के चेक करू हम बुढ़िया के चेक करै छी। टुनकी वाला बुढ़वा सुतलो में छोड़े छै के मार देतो गे छोड़ सुतल है क्या सुत गेल सुत रहल है चलो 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 अंदर चलो अंदर चलो गे my गे my छोड़ हमर साड़ी छोड़ कम कम करे ये ये दीदी my गे आम खाइ के अपना दुनू के छै छोटकी सबटा खत्म कर दे बारी बारी से खुआ गे my गे my गे मार दे तो के छोटकी सतनाम गई आम के शौक नहीं रहता तो घर में कहियो ना घुसतियो सही कहै छी जल्दी खोलो इसे ना जल्दी खोलो ओ ये दीदी अरे बाप रे बाप सतनाम श्याम बाप रे बाप आबै छी दिशा फिरने दिशा फिरने आबै छी हगनिया मोथनी जे है बड़ तंग करै है का आय सुतल में हमरा जगा दै है आय बाप रे बाप ई बाप रे बा आ सुतारे भरे खसली सुतारे भरे खसली अरे तोरे बहिनी आय ई घोग तोर में से टप टप आम चू रहल हन आय अरे चुए लागल चुए लागल चुए लागल चुए लागल चुए लागल हो चुए लागल चुए लागल चुए लागल हो अरे घोघवा से आम टप टप चुए लागल अरे घोघवा से आम टप टप चुए लागल अरे घोघवा से आम देखियो बेलजिया सबके हैं ई दुनू हमर पुतहु है का गे मगिया आय गे सुतल न तू सुतल न की आँय? भेलियौ एतऽ पर उ जे है घोघ ढोलि रहलौ हन आ याम बोलि रहलौ हन कहाँ हमर माथा तऽ उघारे छै कहाँ घोघ टाने छी हैया देखी हैया देखी नीचा में आँय? सबटा आम खा गेलौ आम खा गेलै हाँ। के या या दुनू पुतहु है तोहार देखी गे दाइ गे देखी। दाइ गे माय गे बाप माय रे जे खा जवान गेलकौ। आम देलकै रे हमर घर वाला लकैले देखियो सबटा खा गेलै आ गे दाइ देखियौ। देखिए देखियौ छिछा बिछा बाप रे गे बाप माय गे माय बाप रे बाप बेलजिया सब ला शरम नहीं तोरा हो जेना रहल छै बुझाए बाप जन्म नहि खेलकै यहाँ तहिना हक्को बिक्को खा रहलै हन आँय? ए देखियो बुझौ आँय? तऽ। भरि गाँव में देखलहुँ पुतहु सबके लेकिन एहन कुलक्षणी पुतहु सबके नहि देखलहुँ हँ। लाज लिहाज होइ छै आ ई पुतहु के छिच्छा भेलै शौख में सबटा। सोहरिया केला के तरकारी कऽ कहिए देलक देलकै केला के कहने तरकारी। रही जे आम चूड़ा खायब आ से देखियौ आँय? की सोचलियै की जे छै से कुछ नहि करे देलक कुछ नहि। छोटकी तऽ छोटकी है, बड़की केहन भऽ गेलै। हाथ खेलक हाक दिया ना एतै, हाक दू ना। ई हमरे यहाँ आ हमरे घर में खा के आ धोतिया हमरे मुंह पर जे है पैद के चलि गेल। हैं,